पार्थिव यानी नहि चलैया। 1.25 करोड़ शिवजी के माटि के बना कऽ, आर जे कि प्रायः ई मिथिले में एहि तरह के पूजा होइ छै, आर से ई पूजा एहिसँ पहिले एक बेर सुनने छी, नेपाल में 1 करोड़ तक होइ छै। ओकर बाद एहि सभागाछी में सबसँ पहिले तऽ एहिठमा ई मोन में विचार जिनका अयलनि, हुनका सबसँ बेसी हम स्वयं और ई मैथिल पुनर्जागरण प्रकाश जे परिवार अछि, से हुनका अनंत साधुवाद दै छियनि, अनंत धन्यवाद दै छियनि जे जिनका मोनमे ई विचार एलै। यद्यपि ई विचार सब ओना नहि अबै छै, ई जरूर भोले बाबा के हुनका पर सबसँ अधिक कृपा हेतनि जे ई विचार एलै। ओकर बाद हमरा सबके संज्ञानमे अछि जे लगभग 9-10 महीनासँ ई प्रक्रिया चालू छै, किएक तऽ हम जखन ई मैथिल पुनर्जागरण प्रकाश अखबारके एहिठमा शुरुआत करऽ आयल रही मधुबनीमे, तऽ ओहि समयमे हम ई चर्चा सुनने रही। तऽ 9-10 महीना भेलै आ हमरा इहो ज्ञात अइ कि ई सब बहुत रास गाम गाम जा जा कऽ मेहनत भेलैए। गामे गाममे, नेपालक गाम आ मिथिलाके जतेक गाम छै, ओहिमे मेहनत भेलैए। आओर एक दू बेर हुनकर जे सदस्य सब छथिन, तिनका सबसँ तऽ हमरा थोड़े कम अथी अछि, लेकिन हम मीडियाके माध्यमसँ एक बेर ओ नेपालसँ प्रवीण नारायण चौधरी, हँ, ओ हम पूरा देखने रही, तऽ ओ ओहिमे हमरा मूल रूपसँ सबटा ज्ञात भेल। ओकर बाद हमर मित्र छथि आनन्द जी। आनन्द जीसँ हम पूरा परिचय छी हिनकर, हम पूरा ओ देखैत रहै छियनि। तऽ ई पूरा एहिमे संयोजन बहुत बहुत मतलब जे एकटा मनोयोगसँ होइ छै, से एहिमे ई कऽ रहल छथि। आओर हमरा विश्वास अइ, देखियौ, ई सौराठ जे छै, ओ मिथिलाके हृदय स्थली कहबै छै। बाहरमे हमसब जतऽ सौराठक नाम अगर पूछै छथि हमरा सबके केओ जे कतऽ घर अइ, जे सौराठके नाम सुनै छी, तऽ मतलब ओहि हिसाबसँ सौराठके ओहि रूपसँ देखल जाइ छै, हृदय स्थली कहबै छै। आर ओहिठाम निश्चित रूपसँ ई महायज्ञके जे ई आह्वान भेलैए और भोला बाबाके कृपासँ 13 नवम्बर के ई यज्ञ बहुत मतलब नीक ढंगसँ सम्पन्न हेतै। और एहिके लेल हमर आवाज, हमर ई बात समस्त देश विदेशमे जिनका सब लग तक पहुँचे, हम सबसँ आग्रह करब जे 13 नवम्बर अखनो छै, ताहिके क्रममे थोड़ेक निश्चित रूपसँ ओकर गिरावट एलैए। तऽ हम चाहब जे एहि यज्ञक संग एहि सौराठ सभाके सेहो किछु एहि तरहसँ उत्थान है जे पुनः धीरे धीरे ई सौराठ सभा सेहो अपन ओहि रूपमे चलि आबय जे एहिठमा जखन ओ 1.25 लाख लोक जुटै छलैए, तऽ कहै छलैए जे एहिठमा एकटा गाछ छै, ओ गाछ सुखा जाइ छलै। तऽ मतलब संगे संगे मिथिलाके कल्याण, मिथिलाके स्थान, मान सम्मान लेल, सब चीजके लेल हमसब सब मिलकऽ भोला बाबासँ प्रार्थना करी कि हमरा सबके पुनः फेर स्थान भेटय, सम्मान भेटय, मान भेटय और ई यज्ञक उत्थान, विश्व शांति। हमरा सब हरदम विश्व शांतिके उद्देश्यसँ करै छी, तऽ एहिठाम नहि, मिथिले नहि, बल्कि पूरा देश अखन, पूरा संसार अखन एकटा भीषण संकटसँ एकटा गुजरि रहल अछि। कोरोना तऽ भेबे केलै, कोरोनाके बाद ओ रूस आ यूक्रेनके जे युद्ध चलि रहल छै, ओहो ओहो जे हिसाबसँ जा रहल छै, ओहो महाविनाशकारी भऽ सकै छै। तऽ ओहो भोला बाबासँ प्रार्थना रहत जे ई सब जे जतऽ जे युद्ध वगैरह सब, ई जे वैश्विक युद्धक जे पूरा नियार भऽ रहल छै, से ओ सब सबटा शान्त भऽ जाय, पूरा सब गोटाके पूरा कल्याण होय। या कहैत एहिठमा समस्त टीम सबसँ हमर आग्रह अछि कि जँ मैथिल पुनर्जागरण प्रकाश जे ई अखबार अछि, से अहाँ सबके लेल सतत तैयार अछि आर जे हमरासँ सहयोग भेटतै, से हमसब जरूर करबै। संगे संगे दू शब्द एहि अखबारके लेल सेहो हमसब कहऽ चाहब जे एहिठमा आइ 10 महीनासँ मैथिली अखबार निकलि रहल छै आर ई अखबार एकटा अभियानके क्रममे एहिठामके मैथिली मैथिली जे हिसाबसँ पतोन्मुख मतलब भऽ गेल रहै, एकटा टुकड़ी किछु गोटे मतलब छोड़ि कऽ बाँकी जे रहै, से मैथिली लगभग समाप्त प्रायके कगार पर रहै। एहि दुआरे कि अखन ई अखबार बहुत गोटा लै छथि आर कहै छथि यौ हमरा तऽ हम 4 दिन 5 दिन लेलहुँ, हमरा पढ़ल नहि भऽ रहल अछि, हम फेरसँ दोसर अखबार, मतलब ई स्थिति मैथिलीके भऽ गेल छै। तऽ से सब सोचि कऽ जे पढ़बै, जिद्दसँ पढ़बै तखन हेतै। तऽ से जे सोचि कऽ एकर मूलमे जे सोच छै से अहाँ सब अखबार लेबै, मैथिली अखबार लेबै तखने हेतै। अखन ई दोसर विषय अछि, एहिठाम दोसर प्रकरण अछि, ओतेक ओहि विषयमे हम नहि बाजब, लेकिन एक दिन हम चाहब जे यज्ञमे चाहे यज्ञके बाद जरूर ओहिपर सेहो एकटा हम सेमिनार टाइपके राखऽ चाहब। अखन सब गोटाके पुनः धन्यवाद देब हम विराम दै छी।